आह, my my. रे खुजली खुज खुजलाती है, भर रात भर दिन चुलचुलाती है। खुजली खुज खुजलाती है, भर रात दे चुलचुलाती है। हाय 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 हाय, बाप रे बाप रे बाप रे बा। ई, ई, अरे बाप रे, खुजली है कल कल है दिना है, तीनू परेशान केना करे के के है के लाज शरम कन कोने होय है एना कहू लोग के लग हैं कह त ओ रोड बाट पर में गे म्या गे म्या जे देखे तकरा लाज होइत, लेकिन एकरा लाज नहीं होय है। के है कोन बीमारी धेने है जना करे है? है कन्या, जल्दी जाओ ना, अगाड़ी जाओ ना। बाप रे बाप। अरे ई छैथ, हिनका कोई की भऽ गेलै? ओना किया करै छथिन? की कहै छी कन्या, खोजली कल कल आ दिने तीनू परेशान केने है। गई में गई में तो लोग दवाई लऽ कऽ लगाबै है कि एना हगुआबै है? हम रात के सुते नहीं दैया, भरि दिन दैया, गे सुते दैया। पबै छी। बाप रे है माय के माय। जा कऽ दवाई लौ तऽ कना कन्या के हगुआ दिया तो गई में गई हगुआ दिया कन्या। बक मार बाहर धऽ कऽ कहना हम हगुआ दे कथी छै बाछी हिनकर हम हैं ला शरम नहीं होय है बेटी पुतोह के सामने लोग केना बजे है? देखियौ, इंसान इंसान के मदद करै है का तऽ हगुआ देबै तऽ की भऽ जेतै? अरे हमरा हिनकर हिनकर मदद हमरा नहीं चाहिए, हमरा नहीं चाहिए हिनकर मदद। भगा दी हम। एना किया माय छै अहाँ छिटा पथिया से? मर चले तऽ कथी करतै हैं? बाप रे, मारा मुंह धऽ कऽ हम मुंह झरका देब केना हगुआ दे है बड़ा झटा के निर्लज के लाज शरम नहीं होय कनको भाग कोर फुटबा कहीं के नहीं तर। अच्छा मौगी उसे चुलचुलाइयो नहीं देलक, हगुआइयो नहीं देलक। बाप रे बाप रे बाप रे, पूरा देह भक भका देलक, पूरा देह भक भका देलक। तू तर बुझाइया लेहू लेहुआन भऽ गेल होत, तू तर लेहू लेहुआन भऽ गेल। बाबू, ओ बाबू। की बात हो रे? हमर कनिया तैयार है। तैयार हो? हाँ। देख नहि रहल छी हम की कऽ रहल छियै से? आय बाप रे, हो तोरा भिक्स से गोली देने रहिया कि भिक्स के गोली खाओ, खिचकी से दूर कराओ, तो की कला भिक्स से गोली? बुझक रे, तऽ ओ भिक्स के गोली खिचकी दूर करो ओहि के लेल है ना जे गला में खराश भऽ जाइ है, ओहिसँ खोजली थोड़े छूटतै। आ कल काल्हि तो दवाई नहीं लेलहा तू? दवाई लेबै लए गेल रहियै, लेकिन दोकान वाला जे है बेहुदा की कर बोरो प्लस दऽ देलक। बोरो प्लस हाँ, दऽ देलका? आ ओ बोरो प्लस की केलियै, ढोरी में लगा कऽ सुति रहलियै। बाप रे हाँ। बाप, बोरो प्लस का ढोरी में लगा लेकिन गाल पर लगबै है, होठ पर लगबै जे मोलायम रहे हैं? बुझियौ बुझियौ। चलिए चला ना, चला घर चला, हम बाजार जेबै तऽ बाजार से तोरा दवाई आनि देबा। बुझक, अखनी जो अखनी जो हमरा चुलचुलावे में नीक लगै है। हाँ हो, हमर कनिया तैयार भेल है। बौआ कन हगबै छै। देखी देखी देखी, बक बक बक। भगवा देना बाप हमरा छियौ पर हम। बाप छतै के मतलब की हगुआ दै छै? बुझक दिमाग बुझक खराब कर। जब तू हगुआ छै ने हगुआ सकै छै तऽ खेला देबे तू रे, खेला देबे। अरे सब कुछ देबा, तू चला घर, हमर कनिया तैयार भेल। चल चल। नचनी खुजली पता नहीं कहाँ कहाँ से पटा के लके चल आबे बुढ़वा। आ, हमर कनिया कहाँ चलि गेलै से नहि जानि। आँय, सोचलियै सबेर सकाल दूध दुहा के अपन डायरी पर पहुंचा दैतियै। बुझल। आ से देखा। अहाँ कहाँ जाइ छियै दूध दुहाबऽ? तऽ दूध दुहेबै नहि। ओ। आँय, गाय डिरिया रहल है, कन सबेर सकाल दुहा के अपन डायरी पर पहुंचा देबै ना। अच्छा, अहाँ कतऽ चलि गेल छलियै यहाँ? अरे गेल छलियै हम वएह कहलियै खेती तरफ जाइ छै, कनि घास उस काटि लेबै। तऽ आ ना। काटलियै? आँय? काटलियै? हाँ, धोइ लेबै थानी पर कहलहुँ हन। के जाइ छै छलियै हम रास्ता में। हाँ। तऽ ओ नहि, हाँ, के? मंगला के बाबूजी ढोरबा बुढ़बा। ओ, ढोरबा बुढ़बा? हाँ। हाँ, की भेलै से? ओ केना ने केना करै छलै गाछ वृक्ष में। केना ने केना? ओ हाँ, एक बेर जे अहाँके रहै दिनाइ भऽ गेल आ खुजली भऽ गेल। हाँ। अहाँ जे करियै हाँ। तहिना करै छलै गाछ में। ओ एना एना गे केना केना? एना एना। हाय हाय, दूर जाउ। एना अहूँ एना। केहने छी तऽ? ये अजीब तरह के केना ने करै छलै गाछ में, देह हाथ रगड़ै छलै। हाँ। ओ पोन्हाठी के रगड़ैत हेतै एना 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 एना। अरे बा, इहो हम मनसा एना, केहने एना। है के बा निर्लज लाज लाज नहीं है। वो रोड बाट पर में कहियो तो लोग सब देखते तो की कहते या? से तऽ सही बात कहली, शरमो नहि लगलै बुढ़बा सा के। बुढ़बा आँय? बूढ़ वृद्धा भऽ करियो गेलै, तऽ अखन तक दिमाग नहीं छै। की करबिही, बूढ़ पुरान भेलै। खैर छोड़ू, ओकर दिक्कत है उ जानू, हमरा कोई मतलब है। दूध दुहावे जाइ छै, जाओ चल। हाँ। बतिया ले, बतिया ले से बहु दुनू बतिया ले तू। नहि बाबू, जाय आबिते छलियै बथान पर दूध दुहाबै लए, अब बुझला कनि आबि गेलियै तऽ बतिया लेलियै। उ तऽ भैया चलि गेलै दुहा। दुहाब चलि गेलै? हाँ चलि गेलै। मरबै आ दुहाले ने केना दुहै छै, केना पहुँचे दुहै लए? गै माय गै, हमरा गाय माल दुहै अबै है से? हाँ, हमरा कहै छथिन, हिनका कनिको शरम नहि आबै छनि? कथी के शरम? अहाँ तऽ गप्पे में लागल छी, तो सब दऽ के टेर के मौत दै कथी गप्प में लागल छै? अखन तऽ घास धऽ करी तऽ कथी? आँय? चुप ना कथी ले आया हम बाबू से मुंह लगा ले बाबूजी छी के? आँय, अखन बतिया गेल गे तल बदल गयो हम्म चल बाबू कथी किया ले कठबे छल जी का छरपै छथिन कठबे जी का छर अपने हां अपने दूबी छानि के अहाँ जाउ ना तो अपने नाप दूहो पर तो छानि के तो चला ना तो कने तो दूध लेब हम ले डंटा लऽ के खड़ा रहबै गाय के आगे में आ तू छानि के दूध दिया अच्छा ठीक है चल जाओ, ना तखने तो दूध। आ दूध पहुंचा के या त हम नाश्ता पानी बना के रखै छी अच्छा ठीक अहाँ बना के राखू हम तबे आबै छी बाबू साथे दूध दुहा जाओ जल्दी हाँ चला बुढ़बो के नाके पर गुस्सा रहे कतबो काम काज करू तैयो नाम जोसने अरे तू जे दोनों प्राणी अपने मन से तैयार भ गेली आय कतऽ जा रहली है तू सब कतऽ जा रहली है राजा फुलबाड़ी जाइ छै बाबू राजा फुलबाड़ी हाँ ओतऽ कथी है रे ओतऽ कथी है आय ओतऽ कथी है कर बाप रे कनिया के कोबला भेल है कर उहे दुआरे जाइ छियै कोबला हाँ कथी के कोबला हवे ओ एक बेर एकरा लोल पर घाव भऽ गेल छलै हाँ तऽ एकर नानी जे है कबला कऽ देने छलै कि हे राजा जी हमरा नतनी के जे घाव ठीक भऽ जेतै ने हाँ। तऽ ओतऽ जे फूल तोड़ि के आ फूल सुंघते हमर कनिया बुझा बुझा रे शर्मा माथा दर्द करतो तब कबला कऽ ले सर्दी होतो तब कबला कऽ ले बुखार लगतो तब कबला कऽ ले आय कबला करे के जगह होय है का जगह अनाथ में तू तो खर्चा पर दिमाग लगा रहा अनाथ में आय बुझा हे अत बसथुन ने पाइ देथुन जब फूले सूंघेगा तो बाड़ी में फूल होते जाकर सूंघ लेते आखिर राजा फुलबाड़ी में जाकर सूंघ में ओ जत्ता के कबला रहे तते पर ना जाके सुंघते हैं हाँ ई बाड़ी में के फूल सूंघ लेते ये अभी से हट जाओ कना खोजली कर पैठ जात हट जाओ ना तो सार बाप रे बाप। हाँ किया न पड़ जा किया न पड़ जा का एकर लेसेर हो एक बुढ़वा माँ कही है माँ कही है बुढ़वा एनी हट जा न पड़ जा लेसेर हो है के तो नहीं पैठ जेता बुझा कते गो बड़का बड़का बैग कोइ रखे रे आनो कथी लो उठा लो तू आँय? ओ एमे 8 पल्ला साड़ी है बाप रे बाप बुझा बुझा आँय हम जे है क्या महीना से एकटा धोती एकटा गंजी में रहै छी का से अखन तक ठीक से खिंचबो नहीं केली है आ ई 8 गो पल्ला कहै जे साड़िए घुसिया रखे बैग में हाँ 8 गो पल्ला भरि दिन में 8 गो कपड़ा चेंज करते ना एक बार सुबह में नहेते तो चेंज करते फिर दोपहर में नहेते तो चेंज करते फिर शाम में नहेते तो चेंज करते फिर रात में नहेते तो चेंज करते हाँ हाँ जे जे बहु कहतौ से सब काज कयल कर हमरा ओहि बीच में नहीं बजै के है हमरा ई अपने खोजली तू नहीं हवा है बज, जे परेशानी बीच में नहीं बज सब चीज ला लेलिए ना आ तू जे जा रहली हैं हाँ तऽ हमरा खाय पिए के व्यवस्था कऽ के जाइ छी आँय हमरा के बना के खुआएब तो ओकर चिंता तू नहीं कर ओकरो व्यवस्था धरा के हम जेबा चौरा पट्टी वाली नहीं है ठीक है ओकरे कहि देबै बाबू के दऽ देतै खाइ ले फेर ओकर नाम लेली आँय अखने हमरा से जे एक छिटा लड़ल हनका एक छिटा आ 50 टा बात हमरा कहलक हनका आ तऽ की भऽ गेलै सब कुछ घर में हाइये है कन खाली बना देता तोरा हिस्सा तो बना के तोरा खिया देता चाउर दाल और सब चीज राखि देबै तोरा तेल मसाला नून सब हाइये है ठीक है जो जो तोरा सबके मुझे मन हो सुनू ना हाँ एना करू ना अहाँ जाओ ना चोरा पट्टी के वाली के कनि कहि के आउ ना अच्छा ठीक है हम कि कहि कनि के अबै छी। बाबूजी के खाना बना दे ठीक है हे ओकरा देह में नहीं भीड़त ठीक, ठीक है, हाँ, जाओ, जाओ। अहाँके जब पटत हमरो पटत हाँ हाँ जाओ हाँ जाइ छी। जाओ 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 हाँ हाँ जेना बुझाइया अहाँके माय बाबू के खोजली हेबे नहि करे कल कल हेबे नहि करे बाबू हाँ हौ बाबू आँय। कहले पाइ दहो ने एको गो रुपैआ जेबी में नहीं है कर पैसा हाँ दहो ना कोन पैसा रे हो राजा फुलबाड़ी जे जेबै मेला घूमे ले बुझा तऽ हम ही पाइ दियौ शर्मा हम ही दियौ का आँय जाके कबला अपना मन से केलियै तऽ पाइ जे हम दियौ कि तू अपना व्यवस्था करबही हो हमरा एको गो रुपैआ नहीं हमरा रहितै तऽ तोरा से मांगती किया बुझा बुझा ई आदमी के घन चक्कर है का आँय हम कह रहे कबला खोला रे हम कहलियै वहाँ नहीं देबा तू ला बना जल्दी पाइ कतऽ जा जा चोरा जा के जा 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 दै दै छौ दै छौ रे ला बना खोले खोले दा ओ दै छियौ बुझा एहिमे 10,000 रुपया 10,000 तऽ दऽ दिअ 10,000 नहीं 5,000 कम से कम का भुस्सा वाला पैसा है कि दैयो हम तेतारि गुस्सा वाला 10,000 के भुस्सा बेच मरिया लिहन तऽ लऽ जइहा लादि के चचरी पर कहलकै कि रोज से है गठरी में बान्हि के हमरा गेठरी के पाइ पर तऽ तोरा नजर रहै हौ नजर कथी गिने छला बना पूरा ए, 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 गिने बोझा बोझा 10,000 कोनो बड़ा बात भले 2-4 दिन रहबै खेबै पीबै ओतऽ 500 घुमबै रुपया ला फिरबै तऽ 500 रुपया ला ए, हमरा खैनी बीड़ी खैनी भेज दे। बीड़ी नहि, एको गो रुपया जा देखियौ देखियौ बाप रे बाप घर के बुरा दे बुरा दे घर के बिना मतलब के खर्चा कर रहल बिना मतलब के आ एकटा पैसा के हम जोड़ जोड़ के रखै छी आ छहर मार करे है बौलो का छहर मार करबा कहीं के परेशान कऽ देलक चल अहाँके ओठ नहि हमरा छूटल बौआ कनि हंगुआ तऽ पीछे कथी आता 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 तोहर दिमाग वहाँ खराब हो गेल भैला कि नहीं भगला शुभ शुभ के हमरा जाय दे खुजला खुजली नहीं कह हमरा हगुआ रे कनी काल हगुआ दे तब चल जइहा हम ओहन काज नहीं करै छी ई शुभ काम या शुभ काज नहीं करै छी हमरा शुभ शुभ के जाय दे बुझियौ बाप रे बाप केतबो कहलिए जे शुभ शुभ के हमरा जा फुलवारी जा आ देखिए शुभ कहिए देलके कहिए देलके आ शुभ बुढ़वा बुढ़वा बहिन कहलहुँ ग कि हम राजा फुलबाड़ी जा रहल छी दुनू प्राणी हमरा हाँ कौबला छै ओ ओते के कबला छै हाँ ओतै के कौबला छै तऽ कहलहुँ ग कि हमर ससुर छै ने हाँ। तऽ ओकरा कनि खाय पियला कऽ दऽ कऽ दऽ दैतियै हे अहाँ के ससुर के हाँ। नहीं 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 ओइ बुढ़बा से हमरा नहीं पटे ओना तो ओइ बुढ़बा के खुजली है के नोचनी के बीमारी छै नोचनी के बीमारी छै ने तऽ अहाँ सिर्फ कऽ देबै कऽ दऽ कऽ राखि देबै ने तऽ ओ अपने लऽ कऽ खा लेतै गदे गदे लेकिन फिर भी हमरा तऽ अपनो घर अंगना के काम काज है ना तऽ हम केना कर सकबै और करबो जे करबै तऽ अपन सै के ससुर के पूछ के ना हमरा घरवाला से पूछऽ पड़त घर की भेलै ये आँय ये की भेलै कथी भेलै कनिया बाबूजी हाँ ई ई आयल छलै बहिन कहै कि की कि हम राजा फुलबरिया जा रहल छी कनि कुछ दिन हमर ससुर के भनसा भात कऽ कऽ कनि दऽ देबै से कहै छै तऽ बना दियौ ने तऽ की भऽ जेतै ककरो कोइ मदद कऽ दै छै अपन दियाद छै ने की भऽ गेलै की भऽ लेकिन गेलै बाबूजी फेर अपना घर के काम काज अरे छोड़ू ना अपनो घर के हेतै कनि ओकरो घर पे जाके अच्छा कऽ देबै। ठीक छै जब हमर घरवाला ससुर कहै की छथिन भऽ तऽ गेलै? कऽ देब हम नहीं फिक्र भऽ जा हाँ हाँ कनिया भऽ अच्छा ठीक जेतै है कोनो टेंशन नहि ले हे, अपना घर बेटा मानब की अच्छा कोई बात नहीं हे, सब हम ताला अरे चाभी लोक लगा के के लोक चाभी के दऽ नहि देब। काज होइ है। हाँ, अपन घर समझ के हमरा कऽ देब की ठीक छै अच्छा ठीक है दीदी, जा ठीक है। जाओ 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 ठीक है, जाओ की आबि गेल दूध नपा देलियै हाँ नपा देलियै अच्छा ठीक है तऽ कनिया नाश्ता कनि चूड़ा भूजब कनि चूड़ा हाँ। अच्छा ठीक छै बाबूजी चूड़े भूज भूज दै दियौ छी भूज दियौ अच्छा ठीक छै चूड़े हम भूज दै छी बाबू गोर लगै छियै आ खुशी रहो कनिया खुशी रहो कनिया पिछुआ के हगुआ दिया त देखी हगुआ दिया त बाप रे पिछुआ बाप। हम नहि हुआ ओ शुभ शुभ के जाय दे ना बात ओना तो सुन दू बेर ढन ढन हवा छोड़ देला कि दू बेर नहा के हम एली हन आँय? बौआ दे दे चुलचुलाया की दिया करै चुल छै? चुलाए की कहै गोर छै? लगै छियै जो निके लाले दोनों आदमी जो आहे हाँ। मरी मरीच दाना आ सेनुर के एकटा पुड़िया लऽ ले अच्छा ठीक है लऽ बुझलियै? लेबै ठीक की कहै छी कनिया रे अहाँके साउस मरि गेलै लेकिन ओकर सोहाग अखन तक हम जिन्दे छियै का ताहि दुआरे ओकरा नाव से ओ सेनुर के पुड़िया जे लेबै ओकरा नाव से अपना लगेबै मांग में बुझलियै ये की बुढ़बा से बात करै छी चल ताकि लेट और भऽ दऽ ओकर बर है चल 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 बड़ होशियार भऽ कऽ कहलियनि ग आ चोरापट्टी वाले के कहि देलियै ग खाना पीना बना देथिन तऽ खाली होइत के ठीक हाँ। ठीक है आ कहलियनि ग बाबू घर के चाभी दऽ दियै ग चोरापट्टी वाले के हाँ हाँ ओकरे हाथ के दऽ दियौ टाइम टेबुल बेचारी एते आ बना कऽ हमरा खुआ देत हाँ, कियाकि ओहि पर रहथिन घर द्वार लगा देलियै ग आ चाभी दऽ दै छियै हाँ हाँ जाउ दऽ दियौ। अच्छा चिकन सब रहै है चलू ना चलू लेट भऽ रहल है चलू ना ठीक, चलू चल। चलू सिसरबै ने मरीच दाना आ सेनु एकटा पुड़िया ये भौजी हाँ हाँ येलो बुआ येलो येलो के छा बौआ रौ मंगला बुआ हम छथिन। छियै की बात की भेलौ कहले कि जाइ छियै दुनू प्राणी राजा फुलबाड़ी अच्छा अहाँके कनिया कहने हाँ छलखिन हाँ तो ई घर के चाभी लिया रख लिया अच्छा घर के चाभी है हाँ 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 अच्छा कोई बात नहीं खाना पीना बना देब अहाँ बाबू खाना के। पीना बना देबै कम टाइम से बाबू के देबै अच्छा, ठीक नहीं तो छै। देखै छी केहन घिनौना है घिनाबे तऽ रहै है अच्छा ठीक छै ठीक हाँ, छै बना हाँ, देबै का बौआ मंगला हाँ भैया कहलियौ एगो हमरा बाबू लए एगो माला लऽ लिहे बुझलिही अच्छा ठीक है लऽ लेबै हाँ लऽ लिहे हाँ हाँ ठीक छै चल, चल अपना घर जकाँ मानब की अच्छा ठीक छै हाँ हाँ हाँ, अपने हाँ। घर हम हे, बुझबै एगो हमरा ला बाला लऽ लिहे बाला अच्छा ठीक है तोरो ला लऽ लेबै बच्चा है बाला पहनते ओ मोटका वाला मोटका वाला जाओ, जाओ अपने बौआ, हाँ, एक जाओ। मिसिया का मोटका वाला बाला पहने हैं हाँ कहलहुँ की की? जब चाभी देबे केलकै तखन जइयो ने देख लेबै घर दुआरि के चलू ने हमहूँ सही चलै बात कहै छी। हाँ चलू ने बुढ़बो के कनि भेंट कऽ लेबै सही बात चलू चल देखै छियै आखिर घरमे केना केना की की है देख लेबै तब ने चलू तऽ बुझियौ बैसल बैसल मच्छरो काटि लै है का मच्छरो काटि लै है जाइ छियै का माल जाल के देखे ला हाँ, शाम पड़ि गेलै कनि घूर धुआँ कऽ देबै तऽ ठीक रहतै ना आ, देखियौ ये बाल बढ़ते रहि गेलै आ, कनि बंद कऽ दियौ बंद कऽ जल्दी जल्दी मोती बिसरि के चलि गेल होतै ना हाँ, ये। अच्छा बंद कऽ दियौ दियौ बंद कऽ देलियै सही बात। बुझियौ बढ़िया के धरफड़िया बुझियौ यौ। की भेलै देखियौ यार पानिओ के बोतल बिसरि कऽ चलि गेलै पानि? हे अहाँ झड़ा खेले जाइत रहै छी ने तऽ लोटा लऽ लैत रहै छी ई डिब्बा बड नीक होत ई डिब्बा लऽ कऽ जायल करब आब किया अच्छा तऽ ठीक छै ला ने हम अतै से अहाँ पता आबू तऽ नहि होत एक मिसिया के छी कहनो ओतै से हम जुमा के फेकै छी जुमा के फेकिया अपने अंगना में आ, जय हो गोसाई बाबा देखो देखो के मारलक से नहि कहे सिन्नी से सब दम की रे को देबै जते दुश्मनी हमरा साथे कहि रहल आ नहि देबै हम आरती करै छलहुँ आ से हमरा धोखा दऽ देलक हन। आ हम छोड़बै नहि सिन्नी सएह सबके आ जे हेतै की से भेला बाबू किया एते चिचियाइ छ आँय की भेला चिचिएबै नहि की भेल? आरती करै छलहुँ गोसाई के से बजे डिब्बा लोक कोई मारलक हन छोड़ न कथी ले ओते गोसाइ जा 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 अंगना में बैस जा हम आबै ठीक छै तऽ गोसिएबै नहि हम जा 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 चोरा पटिवाली जा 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 ई की करै छी अहाँ की करै छियै देखियौ ने कते प्याज है आइ सोचलियै कि एक दू किलो टपा दियै अपना घरे दऽ अबियै बाबू बाबू बहुते सामान सब है ओते सामान तऽ कहियो नहि हम देखने छलियै पता नहि एकरा केना के हमरा पर विश्वास भेलै हमरा चाबी दऽ कऽ गेलै घर के घर समझा कऽ गेलै कथी ले उल बुला गेला तू आय एते सामान देख के तोरा हलदली धुइ अते गेलौ पैसा जे अते निकल जेतै ने केकरो कुछो नहि पता चलतै बुझलौ देख लेतै गै। जा एकर राखि कहियो कोई देख लेतै घरे राखि कहियो गे मौगी हम आइ तारीख चोरी नहि केलहुँ आ तू जा चोरी ना। करबाबै छै हमरा से जा। आँय, बुझा कोई देख लेतै तऽ फेर बाबूके कहा दै छियै बाबू छौ बाबू की भेलो रे हैया एम्हर आबा बाहर निकला की भेलो से बाहर में चल गेलै? बाहर निकला ना की भेलो कहलिया कि ई प्याज आ आलू है नहि ई की करै छी रे ई की कर रहल छी तू अरे ई तऽ भाई अथी भेलै रे घटिया कमरे अरे टपा रहल छियै ओकरा अंगना से अपना अंगना बुझलह कि नहि आँय ओने तू तऽ देखते छहक अखन कते दिकदारी चलि रहल छै अपना घरमे आँय हमरा काम काज नहि लागैया एगो रुपैआ नहि कमाइ छी जे कमाइ है होइ है कम से माल जालके दूध दुहै छी उएहमे कमाइ होइ है ताहि दुआरे तू जादे बुझ हम ककरो छुए छलियै जीरो सब आब जुमली सब तोरा ककरो न जब तक नहीं है ओहि ऐसे आंगन में नाम कोई खराब हेतौ ओहि आंगन में जब तक नहीं है कोई तब तक टपा के अपन कोठी भरा रख आइए जल्दी अइहा एतऽ ठीक छै। हम आबै छी याई याई की कहै छियै यार छोड़ि दियौ ने हटाउ ने यहाँ ये मौसरी के दालि दू गोटा बाबे दालि एगो डब्बा में कतऽ ए भेल ओहिमे कथी लए उझेल देलियै गमछे पर लैतू ने हमरा हम तऽ कहै छलहुँ छोड़ि दियौ देख लेत कोइ तऽ फेर पकड़ा जाय अरे एना केना छोड़ि देबै कते मुश्किल से हाथ लगल हँ आ सेहो हम छोड़ि देब। अरे रे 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 चल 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 धोकैया धोकैया अखने धोकैया जल्दी से धोकैया धोकैया बाबू छहो बाबू निकला ना हो बाहर निकला ना फेर आइल लेलकै फेर आइल लेलकै एहिमे दालि है दालि है ओरिया के राखा ठीक छै राखै राखा ओरिया के हम आबै छ फेर केम्हर गेलू यै यै ये छोड़ दियौ ना आब हटाउ ना और ए मुझे रे गोय हमरा डर हो जाइए देख जा हे ओते कथी लए उछल गेलियै नहि फेर बुझि बुझतै। जेतै बुझि जेतै यै नहीं पूछतै बहुत बहुत पूछतै गोली चला के धोकैया धोकैया बाबू छा हो है निकला ना बुढ़वा ने तब घरे में घुस गेल छ एते लोभ कथिया करै छै रे तू खून करेबही तू रे चौला चौला बाप रे बाप ओरिया के रखा रखा ओरिया के जब तक नहीं कोई है ओहि आंगन में तब तक टपा दै के बुझला कि नहीं ई कते नीक लगै छै यै दुनू प्राणी जाइ छी हे हमरा ट्रेन में न हमरा कोको कोला और कीन दे बिकाय आबैत रहै छै यै सब कुछ अहाँ के कीन देब कहलहुँ की हाँ। कनि मोबाइल दिअ तऽ देखिए क्या मोबाइल? बजे ट्रेन है अच्छा जा ये मोबाइल कहाँ है ये मोबाइल हाँ नहीं ले लिए बुझाइयो हाँ ये ये खिड़की पर धने छले चार्ज में ओते रह गेलै ये बाप रे बाप गे तू सब दिन के भुलक करके भुलकरे रह गेला हैं सिंघार पटार में तोरा लागल रहे छै हमेशा आ जे चीज काम वाला छलै से ओकरा छोड़ देलही तू घरे में तो सिंगार का ना जाओ यार यहाँ ना चल जाओ अब एक दिन बिसर गए तो कते हम बाजो गे तऽ बिना मोबाइल के केना काम होते केना होते हैं सबके फोन करबे रास्ता पेरा में टाइम देखती कि एतबे नहीं बुढ़वा 5000 रुपया देलकै हन ओहिमे केना होते पेटीएम उटीएम करती किए ना अनि सुनू न हे अभी टाइम नहीं भेल चलू जल्दी जल्दी घर वापस हाँ मोबाइल लऽ आ लेबै चलू फेर 3 किलोमीटर हम जाब घर वापस हे तऽ एकटा साला के बुढ़वा जे है दू बेर टीटी पर पाइ देलक शुभ काम में अशुभ कऽ देलक ऊपर से तू हमर माथा खराब कर कऽ देला मोबाइल छोड़ हे तऽ की हेतै चलू ने घुरि के हमरा खातिर बिसरि गेलियै तऽ की भऽ गेलै राजा चलू ने हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबे है ठीक है चल चल फेर आई है घुर के तऽ की हेतै चलू घुर बिरनी लागल हुई कम कि छोड़ न आउ कते सामान तू लै छै कनिया छोड़ पापड़ छुटि गेल छलै आब भऽ गेलै कनिया छोड़ दियौ ने पकड़ा जेबै ने एते लोभ कथी लए करै छी पकड़ा जेबै तऽ चुप ना बाबूजी चलू ओरिया अरे तोरी में। ई की भऽ रहल है? आ ई ई खाना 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 बाबा ये खाना। खाना? अहाँ कैसे वो बना देतियै ने? नहीं, हमरा गैस के बारे में बुझो नहीं आल गो, तो दुआरे कहले कि अपने तो ला जाके अपने तो खाना बना देब अहाँ बाबूजी के। हाँ। किया तऽ देखी इकट्ठा बनतै ने खाना। ई पहुँच वाला तेल अलगे आ उ डिब्बा वाला तेल अलगे। हम उ तेल न लऽ जैतियै अहाँ बनबै लए खाना। नहीं पता चलल होते तें दुआरे। आ ई चाय पत्ती के पैकेट? ई ई चाय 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 बना के अहाँ बाबूजी के। हाँ। ओ। साँझ भिनसर जे देतै चाय। चाय। के कथा से बौआ? हाँ। दूगो सोयाबीन के पैकेट के लऽ देखियौ ने, प्याज के पूरा अथी पानिये उठा लेलकै। लोग दूगो प्याज लऽ जाइ छै ने। अरे चे चे सोयाबीन के भुजिया बना के देबै अहाँ बाबूजी के, भुजिया। सोचलकै हमर कनिया कि बेरी बेरी क्या बेरी कय बेर आबि दौड़ बढ़ा के ओ। दौड़ दौड़ के तऽ टांग तें दुआरे अग्ने में प्लान बनेले कि अग्ने में खाना बनेबै ने। हाँ, एके चूल्हा पर। अच्छा ठीक है, सुन ना, बैग उग राखू आ चलू ना अग्ने में, एकरा घर पर बनेबै लेकिन तऽ खाना अहाँ सब तऽ जाइ छलियै ने? आँय? आ जाइ छलियै ने अहाँ सब? जाइ छलियै, लेकिन आब नहि जेबै। से किया? नहि। बाबा छे मंगला। हाँ बाबू। कहलियौ कि मरीच दाना आ सेव के पुड़िया दे, हम बुढ़िया के नाम से चढ़ायब। हाँ। ला जल्दी। तू सेनू रह, मरीच दाना के पीछे रह, एता घर के सबटा सामान पार भ रहल है। पार भऽ रहल है? अरे तोरा कहलिए छले ता पर घर पर न रहले। बुआ, केहन बात पर? एतऽ हम गेल छलियै बकरी लग, बकरी के जे है दाँती लगै छलै का, ताहि दुआरे जे है फलिस्टर बाबू से झड़वाबै छलै का, बुझली? हाँ, फलिस्टर बाबू से। बाप रे बाप। तऽ कम से कम घरक लोग देखभाल करे है कि ने? लेकिन हैं? अहाँ सब तऽ जाइ छलियै ने राजा फुलबाड़ी, तऽ कला घुर के चलि गेलियै? घुरि के कैला एलियै? मोबाइल हमर छूटि गेलै तें दुआरे एलियै, नहि तऽ हम तऽ सब जाउ नहि ने, एतियै। तऽ जाउ ने। कतऽ जायब? कतौ नहि जायब। कैला? राखू पूरा सामान सब। अरे के चोरल का के? ये तऽ आँखि में कथी रतौली दे ने। ए, चोर कहले से कथी कर दै छियै? हम सब चोर? हम चोर, हम ना, चोर, हम ना, चोर। सत हमरा बात। के कहलक चोर? हाँ, चोर के कहै? बाप रे, चोर बोले जोर से, चोर बोले जोर से। चीर चोर बोले जोर जे से। बात सब हाय, की कहता कहै है का? यहाँ छिटा बिछा रखै छी यहाँ, यहाँ छिटा बिछा रखै छी। यहाँ चल पर होट के बीमारी भऽ गेल है, यहाँ चल। बुझियौ। जय मगी, हम तोरा पहिलिए कहै छलियौ, ककरो जिम्मा नहि राख। एना ककरो नहि हाथ होतै। नहि राख। अच्छा चलू, पहिले अगना चलू। अरे अंगना के है अंगना के। हमर हम चोर रे, भूत है। हम चोर रे। भूत रहे चाहे प्रेत रहे, चलू पहिले अगना। हाँ, अरे हमरा अंगना के देखा। अहाँ चलू पहिले अगना चलू। हमरा अंगना की चल? अंगना के हम चोर बा छी। लॉक हम में चोर अंगना छी। हेतै के मतलब। हम चोर चोर अंगना छी। किया जाब? जा हमरा कोई फंसा तू ही चाबी ले, खा अपन ले। बात। मतिया बाबू अपन बात हो ले। गया हवलदार। हाँ, क्या बात से भेलै? वाला बात भऽ गेलै। क्या बात भऽ गेलै? कतऽ है का? कहाँ कुछ देख देख। देखा, देख। जानवर पूरा। के मारू? पूरा के मारू? जानवर। ये देखियौ, अचरा लऽ कऽ मौगी झोंकै। हे हे हे, कथी झापै छी? कथी झापै छी? कथी झोंकै छै से नहि पुछियौ। बाप रे बाप, देखियौ। देखी। ई पूरा चाउर, पूरे प्याज देखियौ। आँय? चौरा पटे वाली, बौआ। अहाँके हम हम मसुरी की के कहे के दाल। घर में गेल छलहुँ कि हमर घर द्वार के अथी देखभाल करब, लेकिन अहाँ तऽ हमरा घर में तऽ पूरा पारे कऽ देलियै अहाँ। आँय? आँय? ई सबटा सामान टपा देलकै। अरे सीधा निकल कर दौड़ लेने छलियै, अहाँ कहलियै ने 4 दिन रहबै, तऽ 4 दिन के सीधा है। आ, चुप रहो। आँय? एक बार चुप रहो। सरवा नहि चल, तू ना कहै छलियौ नहि करी सब, अखन की करबी रे सरवा? तू रे गोलगोती सरवा, जा देख। हाँ, मारू सरवा, मार। अपना चोरिया बउआ के चोरी करबै छी? आँय? अपना चोरी के या। अपना के सिखाबै छी? या या मौगी, आँय? या मौगी हमरा कहले, या मौगी कहले। देखले देखले, हाँ, धरेले तऽ ओकरा पर इल्जाम लगाबे, ओकरा पर इल्जाम लगा। सब एके रंग के चोर है। सब बाप खेल बेटा खेलाड़ी पुतौह है। सब खेल सब एक खेलाड़ी रंग के है। चोर सब चोरनी तोरे सब। कारण हम बात सब के ई बेइज्जती केलहुँ, 25 टा के गिना देलक जे नहि काम करै छी। अरे तऽ साढ़े लोग तऽ पाँच सब सौ चल ना। आँय? आ तोरा वाह घर रे। विचार नहि है, तू तऽ गुरु भाई छहक, आँय? आ गुरु बहिन से कते संपर्क हक, इएह काज से तऽ हम शिव चर्चा करै छियै। आँय? नहि करै छियै से बात इहे नहि। चोरी के धंधा करै छ, शिव चर्चा करै छ तऽ कंगन पेहर के। देखियौ हे, कते दालि है, देखियौ मसुरी के दालि कते। देखिए, दाइलो पूरा लऽ आयल है, उठा के डिब्बा भर के दाइल। बाप रे बाप, की गला अरे, काट देलक गला। कह दै छियै, आज से हमरा कुछो नहि कहब, आज से अहाँ ससुर के ए, यहाँ तक अहाँ के पुछबो नहि करब, अहाँ के कहबो नहि करब कोनो बात, किया हम रे कुछो तू कहब? ही ठीक नहीं छे सरवा, कहेंगे तू विश्वास केलही? आँय, जखन घर के देखबै, बुढ़वा के खाना बना के देबै। तऽ हम सब बड खराब, बड देखी। खराब हम सब। आ हम के जाने गेलै कि हम चोर चोरनी भऽ जेतै। कल के घर में घड़िया बंदूक तऽ हो गेलै हवलदार, वएह बात भऽ गेलै। कहै छलियौ ककरो जिम्मा नहि राखने तऽ चोर में फंसा देतौ। आँय, चोरी में फंसा देतौ। सामान उठाओ सबे। सामान सब उठा, दालि उठा ला बाबू, दालि उठा। आज दिन के बाद कान खोल के सुन ले। नहीं नहीं नहीं, अब केकरो पर केकरो पर विश्वास भरोसा नहीं करिहे। केकरो पर भरोसा नहीं, केकरो पर विश्वास। दालि उठा ले, दालि उठा ले। कल जू भाई, कल जू। दालि ला ना, दालि ला। तब ओकर बच्चा चोरी करे तऽ बाप सियान रे अथी करे, तीनों तऽ एके रंग। सब मिलल है। बाप बेटा पुतोह सभे देख लेलिए दर्शक बंधु। अरे आइ काल्हि के जमाना में केकरो पर विश्वास नहीं करे के चाही, केकरो पर भरोसा नहीं करे के चाही। देखियो 2-4 दिन खातिर कहलिए कि जेबै राजा फुलबाड़ी, घर के चाबी दऽ देलिए, सब कुछ थमा देलिए कि देखभाल करत, हमर बाबू के खाना बना के खुआत। ई तऽ देखियो सबटा सामान टपा रहल छलै अपना घर में। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी आइ काल्हि में ककरो पर विश्वास नहीं करब आ नहि घर दुआर ओकरा सब पर छोड़ि के जायब। देखियो पूरा तऽ दाइले चाउर सब पार करै छलै, अगर 2-4 दिन रहि जेतै तऽ घर घरारी सब लिखा लितकै। ताहि दुआरे एहन गलती अहाँ सब कहियो नहि करब जे गलती हम दुनू प्राणी सब केलहुँ। हाँ, चलू, चलू, चलू। चलू।